सब गोटाके प्रणाम। हमसब मचान पर छी आइ। बहुत हमर सबके सौभाग्य है जे आइ जेफरी जे नॉवेल छनि ओकर ऑथर केशव भारद्वाज जी अपने आयल छथिन। बहुत बहुत बधाई। मतलब जेफरी एखन बेस्ट सेलर है मचान पर, और जते अथी भेजते छथिन कि हॉटेस्ट सेलिंग डिमांडमे छै एखन। आओर एकटा पुलिसमे सीनियर मतलब कार्य कार्य कऽ रहल छी अहाँ, एतेक रिस्पॉन्सिबिलिटी यऽ, टीमके काज कऽ रहल छी, आ ओहिके बीचमे एकटा सांस्कृतिक काज या साहित्यिक काज सेहो कऽ रहल छी। बहुत बढ़िआँ लागल। हम अपने ई पढ़ने छी, हमरा पढ़ि कऽ लागल कि एकटा टिपिकल एकटा जेना गामके मस्तमौलाके कहानी छै, जेकि करे के पूजा करे, मतलब ओतऽसँ ओकर कलकत्ता चलि जाइ छै, ओकर जे अपन एकटा ऑनेस्टी छै, इंटीग्रिटी छै, ओकरा बेसिस पर बहुत ऊपर भऽ जाइ छै। ओकरा बाद धीरे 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 पतन होइ छै। अहाँके ई जे किताब है ओकर प्रेरणा, मतलब ऑथरके प्रेरणा तऽ समाजे होइ छै, अहाँके केना ई भेल से कहू करी। ई बड़ा इंटरेस्टिंग छै। हम तऽ ओहि टाइममे साउथ अफ्रीकामे रही, ओहिना किछु किछु लिखि कऽ मैथिली मचानमे पठाबी, तऽ ओहिपर जे कमेंट सब लोक कहै जे ओहिमे पहिल कैरेक्टर रहै बद्री, फेर बद्रीसँ शुरू भेलै तऽ ओहिमे ओकरा घर नहि छलै, तऽ फेर केओ जहन कनिको स्थिति सुधरलै तऽ केओ एकटा लेडी लिखली जे ओकरा घरो तऽ बना दियौ, ओकर घर नहि छै, ओ घराड़ी कीन रहल छै। तऽ फेर अगिलामे ओकर घर बना देलियै। फेर केओ कहलक ओकर बच्चाके तऽ पढ़ा दियौ, बच्चाके किया नहि पढ़ै छै, ओकर पढ़तै। तऽ फेर ओकर बच्चाके पढ़बऽ लगलियै दिल्ली नवोदयमे, बच्चा पढ़लकै। फेर ओ जहन पढ़बे केलकै तऽ ओकरा अवसरे किया नहि भेलै? तऽ गाममे अहिना होइ छै अपना। आओर एकटा मैथिलमे छै जे चारि जेनरेशनमे, चारि जेनरेशनमे पूरा चक्र बदलै छै। एकदम निश्चित छै, हर परिवार एहन हेतै जाहिमे एक आदमी जे हेतै ओ बहुत ऊँचाइ पर हेतै, ओ चारि होइ पाँच होइ। तऽ एकर ओ तेसर जेनरेशन छलै बदलै। ओकर घराड़ी लए गाममे लोग, गरीब आदमी घराड़ी लए एना पाछू पड़ि जाइ छै। हम लिखनेहो छी जे कई लेडीजके पाछू भी लोग एना पड़ि जाइ छै गरीब आदमीके, तऽ ओना लोग पड़ल छै। वएह घराड़ी पर घरो बनलै, सब चीज भेलै। जहिया घर भेलै तऽ फेर भोग नहि, ओकरा संगे जे सम्पत्ति अबै छै ओकरा संगे एते एरोगेंसी आनि दै छै जे गाँवके प्यारा रहै, जे सब गरीबमे ओकरा दोस्ती रहै। या त्रिकाल छै, त्रिकाल मैथिलेमे छै जे भाँग 3 बेर पियत ओकरा त्रिकाल उपाधि छै। जे बाबा धाम जायत ओकरा लाल बम, पहिल बेर जायत ओकरा लाल बम। बाबो धाम जाइए, अपन ओ म्यूजिक म्यूजिशियन परिवार छै, म्यूजिक बजबैए, आ केना धीरे धीरे ऊँचाइ पर गेल। ओ बेटोके लऽ गेल, ओ भाँग पियै छला, बेटा वाइन पियै छथिन। माय दुनूमे देख रहल छै। माय बुझि जाइ छै जे अगर लाइट जरि रहल छै, बेटा I S छै, माय गामोके छै, तऽ ओ बुझि रहल। वएह एकटा छै, कनिया सुति जाइ छथिन जे मायके घरके लाइट जरै छै तऽ बेटा बुझि जाइ छै माय हमर जगले छै। लेकिन ओ पार्टीसँ अबै छै तऽ ओहि टाइममे मायके फेस नहि करै छै। तऽ ईसब सामान्य घरके ईसब होइ छै। सम्बन्धमे केना प्रायोरिटी बदलै छै, तऽ बहुत रास एहिमे लोकके जे कमेंट पर ओहि लऽ कऽ हम आगू बढ़बैत गेलियै, बढ़बैत गेलियै। से तऽ नजर अबै छै कि अहाँके जे कहानी है बहुत क्लोज एकटा कनेक्शन छै समाजके साथ, आ एकटा एवोल्यूशन सेहो दिखा रहल छै। मतलब छै कि अगर हम पिछला 50 सालके चारि जेनरेशनके एकटा जर्नी देखियै मैथिलके, तऽ कोनो परिवारमे ई होइ छलै कि मानि लिअ कोनो अनाथ भऽ गेल या कोनो भऽ गेल तऽ ओकरा जे छै परिवार सब सम्हारि लै छलै, आओर सम्हारि कऽ ओ बहुत आगे बढ़। आइ काल्हि ओ बन्द भऽ गेल, बन्द भऽ गेल। आइ काल्हि अगर अहाँके मतलब अगर पिताजी पहिने गुजरि जाइ छै तऽ अहाँके बहुत बहुत स्ट्रगल। टूअर के तऽ केओ आब बुझते नहि, टूअर के सब सिम्पैथी होइ छै, सब चलै छै। ओकरा ओकरा तऽ खेलोमे लोक नहि बिगड़ै छलै। ओकर माय बाप नहि छथिन, ओकरा एक्स्ट्रा वेटेज, ओकरा एकटा मतलब एकटा प्रोटेक्शन भेटै जे ओ टूगर छै, मतलब ओकरा मदद। बिल्कुल, ई सेंस। आप नेक्स्ट क्वेश्चन ये है कि आप अगला किताब में चिफरी के जब चिफरी बनि गेलै, बनि गेलै मानि लिअ, तऽ ओकर जे जे डाउन भऽ गेलै हमर सबके एक, ओ केना वापस केना एतै? आब जे आइ के जेनरेशन छथिन, जे आइ के जेनरेशन सक्सेसफुल लोग छथिन, हुनका की करैके चाही कि ओ सेम हमसब वापस ली, ओ जे हमर समृद्धता छलै एकटा सोशल समाज के जे बिखरि गेलै, ओकरा केना वापस, ओहिपर कोनो किताब लिखऽके? नहि नहि, एकरो हम आगू बढ़ा सकै छी। एहिमे एकटा चीज जेना भेलैए, जेना ओ I S छलाह, ओ I S तऽ वएह समाजसँ गेल छथि, ओ समाजके देखने रहथिन। जतऽ भी ओ जे जे कॉलोनीमे जाइ छथि, झुग्गी झुगड़ी, ओ पूरा दुनिआके झुग्गी झुगड़ी कॉलोनी एके रंग छै। ओ हुनका कनिको अनसोहाँत नहि लगै छै कि जे जे कॉलोनी बेटाके मूड़न उपनयनमे जे लोकके इन्वाइट करऽ जाइ छै, तऽ हुनका ओ कम्फर्टेबल छनि। लेकिन हुनकर बेटा जे छनि ओ बुझबे नहि केलकै जे दादा दादी की होइ छै। ओ सम्पत्ति रहै, नाना नानी आ मौसा मौसी छोड़ि कऽ कोनो सम्बन्धी ओ बुझबे नहि केलकै। गाम कहियो गेबे नहि केलकै, पूरा गामोके नाम नहि बुझल, तऽ ओ एकदम कटि गेल छै। अगर ओ वएह ओकरा जोड़िके रखितथिन तऽ ओकर फेर जे आउटकम भेलैए ओ किछु आर होतै। बेटाके विदेश पढ़ाइ छनि, अहाँ विदेशमे पढ़ा सकै छी, लेकिन संस्कार तऽ अहाँ नहि दऽ सकै छी। आब ओ एते अलग तरहके ओकरा सबके डेवलपमेंट भेलैए बादमे जाकऽ। आ फेर ओकर जे बेटा छै, कतहु ने कतहु की छै जे गाम अहाँके घीचै छै। अहाँ 3 जेनरेशनके बादो अगर एक गाम जायब तऽ ओतऽ लोक अहाँके जोड़ि कऽ ई फलाँके पोता छथि, फलाँके भातिज छथि कऽ कऽ ओ गामके एखनो छै, ओ एक्सेप्ट कऽ लै छै। तऽ वएह हम प्रयास केलियै एहिमे। आ किछु किछु ओ लिंकेज नहि भऽ सकलैए, कियाकि हम उपन्यास बुझि कऽ नहि लिखलियै। हम तऽ मचान पर लिखैत रहलियै आ बादमे जे भेलै, लोक कहलकै तऽ ओकरा एकटा उपन्यास बना देलियै। जे अहाँ केलहुँ हँ तऽ कहलहुँ एकदम सही। अगला जे हम लिखब तऽ ओकरा हम ई बुझि कऽ लिखब जे हँ हँ एकदम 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 एक्जैक्टली सुजनी बाबा कला एकदम अथी भऽ रहल अइ, एकदम एकदम एकदम। ई सब सब तऽ ओहिमे हम ई सब चीज ध्यान देबै। हमरो बुझाइए जे कनि कनि कतहु कतहु कहानीमे बिखराव भऽ जाइ छै, एहि दुआरे जे कहानी आ हमरा ई स्वीकार करऽमे एको पाइ कतहु हर्ज नहि अइ जे मैथिल मचान नहि रहितै तऽ हम लेखक नहि बनितहुँ। हम तऽ ओहिना जे पढ़ऽके बहुत शौक रहै, पढ़ै बड़ छलहुँ। मेट्रोमे रहलहुँ 8 साल, तऽ हम दिल्ली पब्लिक लाइब्रेरी जखन पुरान दिल्ली स्थित सामने रहै, कश्मीरी गेट थानामे हमर ऑफिस रहै। जे समय बेटा हम लाइब्रेरीमे, तऽ काल्हि हमरा लग लाइब्रेरीमे आबि जाइ छलै। पढ़ऽके रहै, लिखऽके नहि रहै। ओतऽ छलहुँ तऽ देखलियै जे लोक सबके लिखल। हम एहन चीज तऽ मैथिलीमे हमहूँ लिख सकै छी, एहन फकरा हमहूँ लिख सकै छी। हमहूँ किछु किछु फकरा लिखलहुँ। तऽ अहाँके किएक तऽ भाषा बहुत बेसी पाटली है, सिम्पल छै लोक सबके लेल, एते मतलब क्लांत नहि छै। It's very easy to read. हमहूँ बहुत बेसी नहि पढ़ै छी, लेकिन हमरा बहुत मतलब पसन्द आयल। एकटा एकटा जुड़ाव छलै कि अच्छा ई भऽ गेलै। आ एक इहो छलै कि ई तऽ हम देखने छी, अपनो गाममे देखने छी, एहन एहन कैरेक्टर देखने छी, आब एकरा की हेतै, आब एकरा की हेतै, एकटा क्यूरियोसिटी रहै छै ने। आ ओहि क्रममे जे अहाँके दोसर ई नवका जे यात्रा वृत्तान्त अइ, सेहो हमरा बुझाइए, एखन पढ़ने नहि छी, लेकिन लगैए कि जेना अफ्रीकाके अगर जानऽके मतलब इच्छा है के तऽ पढ़ि लेतै तऽ कनि अफ्रीकाके बारेमे। एकदम, जे अहाँ पहिलामे कहलियै जे बच्चा टूअर भऽ जाइ छलै, सोशल जे सिक्योरिटी रहै गाममे, ओ अफ्रीकामे एक ट्राइब सबमे छै। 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 वएह चीज हम एहिमे ओ हमरो जे देखलियै तऽ जे अहाँके हमरो दिमाग भेल, ई तऽ अपनो गाममे होइ, जेकरा केओ नहि, ओकरा सब देख लै। एखनो की होइ छै कि ओतऽ की छै जे लड़की जे अबै छै, कनिया जे अबै छै, ओकरा ओ खरीद कऽ मंगबै छै, तऽ ओहिपर अधिकार ओ हसबैंडके परिवारके होइ छै, कियाकि हम पाइ देने छी। अगर लड़की अपना मोनसँ जाय चाहतै तऽ ओकरा ओ जते पाइ भेटल छै दहेज, ओ वापस करऽ पड़तै तखने। आ नहि तऽ अगर ओ एक्सपायर भऽ जाइ छै या आर्थिक कमजोर, तऽ ओकर घरके लोकके पहिल हक ओकरा पर छै। ओ अगर चाहतै तऽ ओकरा ओकरे संगे रहऽ पड़तै। अगर लड़की जाके छै तऽ ओ पाइ दियौ, अपन लऽ जाउ। ओहिमे की होइ छै जे कई बार लिविंगमे रहै छै 15 साल, 20-20 साल रहल, ओकर बाद ओ बियाह करै छै, लेकिन ओकर पूरा जिम्मेदारी ओकर घर सासुरवला उठबै छै। सोशल सिक्योरिटी ओकरा टाइममे बहुते बेसी छै, जे अपना सबमे पहिने छै। छलै। बहुत छलै पहिने अपना सबमे केओ। आओर सम्बन्धमे की रहै पहिने, ओकरा आर्थिक पैटर्न नहि रहै। अहाँके सम्बन्धी छी, अहाँके ओहि गाममे बियाह हइ, पूरा गाममे केओ अहाँके गारि कर सकैए। हँ हँ बिल्कुल। जे अहाँके सासुर जे केओ अहाँके एकटा लेबरो आबि कऽ अहाँके मजाक कऽ दै छै। आब स्टेटस भऽ गेलैए जे फल्लाँ जो खराब मानि लेता, ई एकटा कटि गेलैए। एकर कारण की जे आदमीके आदमी जे स्नेह छै ओ बहुत कम, धीरे धीरे हमसब अपने देख रहल छी, ओ कम भेलैए। अपन सबके जे मैथिल कल्चर अइ, कखनो अर्थ पर नहि रहै। बात विचार व्यवहार भगवान सब जे सब छलै, बोली बानी, ओहिसँ लोक बुझि जाइ छलै कोन परिवार छै। हम चारि लाइन बाजब तऽ ओ अहाँके डिफ्रेंशिएट। हमसब बेतियाके छी, कतहु जाइ छी, अच्छा से भलमानुस छै, महादेव झा छै, ओ कमेंटेमे कहा ई सब कहा जे हमसब बड़ सज्जन छी। मतलब ओतेक दुनियादारीसँ एहिना हर परिवारके एकटा टिपकलिटी रहै ओहिसँ, या हर गामके ओहिसँ लोक बुझि जाइ छलै। तऽ वएह हमरा सबके अलग रखिए, ओ चीज हम अफ्रीकामे देखलियै। एहिना तऽ हर ट्राइबके अपन अलग छै। तऽ गप हुआ तो कहे कि वो ट्राइब छै, हमने तू केना बुझि गेलियै? तो फिर वो कहता नहीं, ये सब जो बोला ये नॉर्दर्न युगांडा का है, वहाँ के लोग ऐसे बोलते हैं। देखियौ कते ओकरा सबके हमरो सब नहि बुझि जाइ छियै, ई भागलपुरके छथि या ई पचकोसीके छथि, ई सोतिके छथि, ई बाबू साहेबके छथि, ई बेतिया मने कतऽ सीतामढ़ीके छलै। छथि। एक आर्ट छलै। हँ। बुझलकै। हँ। तऽ अहाँ सबसँ आग्रह है कि अहाँ सब ई पोथी, दुनू पोथी, मतलब एकर कोशिश करू तऽ जरूर पढ़ी। पढ़ि कऽ अहाँ सबके आनन्द आयत, एकटा फील आयत अहाँके कि कोना चारि चारि जेनरेशनमे कोना डेवलपमेंट भेलै गाममे। 70-80 सालके जे हमर सबके जर्नी है, ओकर एकटा बढ़िआँ एकटा स्वीट किताब निकलखिन हँ। बहुत बहुत बधाई। नहि, एक लाइन कहब एकटा। हमसब बच्चेमे हमर दादी के जाथिन, अपन दही कोइ खट्टा कहे? केओ अपन दही खट्टा नहि कहै छै। हम अपन किताबके खराब नहि कहब, लेकिन ई जरूर कहब, अहाँसब पढ़ब तऽ निराश नहि होयब। ई अपना अछि, क्योंकि हम छी बेसी पढ़ल लिखल नहि छी, ओहिसँ हमर भाषा सामान्य अछि। पढ़ल लिखल लोकके ऑर्नामेंटल जे भाषा होइ छै से होइ छै, हमर कॉमन आदमीके भाषा अछि, ओहिमे लिखल अछि। ललितेश जी के एक शब्द याद। जी, एकदम एकदम। आओर हम सहीमे हम उनका हमरा बहुत भाग्यशाली छी, बहुत लोकके हमरा आशीर्वाद भेटल। हमरा आदरणीय सविता जी हमरा कहलियै कि ललितेश जी अहाँके याद करै छथि। हमरा पता लागल ओ हिन्दी भवनमे एक प्रोग्राममे छलाह, हमरा ओते लगेमे ड्यूटी पर छलहुँ, हम जाकऽ हुनकासँ आशीर्वाद लेलहुँ आ किछे दिन बाद एक दिन फोन बहुत कहली प्रशंसक छलखिन हेँ। एक दिन ओ फोन कली जे ओ नहि रहला, एते तकलीफ भेल। तऽ हमरा वएह बुझैए वएह सब लोकके, नहि तऽ एते लेट एजमे केओ राइटर होइ छै? केओ लिख सकै छै? नहि लिख सकै छै। लिखऽवलाके शुरुएसँ रहै छै हर आदमीके। कहिते छी जे पूत पालनेमे लिख जाइ छै। हम तऽ एते 55के बाद लिख रहल छी। तऽ एहि सबमे वएह जे सोशल मीडिया भेलै, मैथिली मचान भेलै, ओहिपर जे लिखलियै लोक पसन्द भेलै आ लोकसब कहलक। हम लिखनो छियै चेफड़ीमे जे के के लोकसब कहलक, हम किताब किया नहि लिखै छी, किताब किया नहि लिखै छी। एकटा आर चीज बता दिअ, मौका भेलै, हम ओकरा जमा कऽ के कतहु पठेलियै पठेलियै, ओ प्रकाशक कोनो जवाब नहि देलक, तऽ मोन निराश भऽ गेल। मैं छोड़ि देलियै लिखनाइ बहुत एक साल तक। फेर एक दिन अहिना कहलियै, इनका पठेलियनि कि हमर किताब छपऽ जोगर छै, ई पढ़ ली सविता जी। कहली नहि नहि, एकदम पढ़ऽ जोगर छै। हम हमरा किछु अछि, प्रकाशकसँ हम गप करै छी। अहिना गप केलियै, फेर कहली हँ, हम देलियै ने एक आदमीके, अहाँके छपि जायत। तऽ मतलब जे आदमी हम छोड़ि देलहुँ एक साल लिखनाइ आ फेर छपल, तऽ एकरे होनी कहल जाइ छै। तऽ हम तऽ इहे कहब, एकटा आर चीज कहब, हमसब पुलिसके नौकरीमे छी। एकटा शब्द होइ छै आत्मालाप, जे जे अहाँ नहि बाजि सकै छी ओकरा अहाँ लिख सकै छी। अहाँके जीवनमे अपना सब घरोमे, मैथिल घरमे बहुत डिसिप्लिन होइ छै फैमिली। एखनो बहुत बात अहाँ पिताके, काकाके, अपना सब पैघके नहि कहि सकै, लेकिन अहाँके मोनमे घुमरैत रहत, ओ एना कहि देला या केओ दियादमे केओ एना कहि देला। कहबै ओ नहि कहू, अहाँ कहियो नहि कहबै तऽ अहाँ खराब लागि जायत। ओ बात रिकॉर्डमे भऽ जाइ छै। अहाँ लिखियौ, ओकरा आत्मालाप करै छै आ मैथिल आत्मालापमे एक्सपर्ट है। ओ एना कहलक, हम ई कहि दैतियनि, ओ कऽ दैतियनि। हमरा अन्दर इएह होइ छलै आत्मालाप, ओकरा हमसब लिखने छी। आत्मालाप सबके अन्दर होइ छै आ सब कोइ लिख सकै छी आ सबके अपन अलग कहानी छै। हर आदमी अपन अपन सब अपन घरमे, जेना सब हमसब बहुत सारा छी ने, अपन घरके मालिक छी, अपन घरके राजा छी, ओना हर आदमीके अन्दर एकटा कहानी छै। हर आदमी राइटर छी, लिखू। हम इएह कहब, उमर कोनो बाधा नहि छै, जखन मोन हुए तखन लिखू, लेकिन लिखू। ओ ई लिख देलहुँ तऽ अहाँ नहियो रहब तऽ अहाँके ई थाती रहत। एकटा चीज छै आ केओ ने केओ अहाँके सभटा चीज जकाँ लोक भेट जायत जे अहाँके प्रमोट करत। ओ दुनिया छै अहिना, अहाँके नहि बुझल अइ एहि समाजमे से। हमरा हिनकासँ भेटो नहि अछि। बहुत बादमे दिल्लीमे हम अहिना लिखै छलहुँ मैथिली मचानमे, गपे गपसँ अपने भऽ जाइ छै, कम्फर्टेबल बनि जाइ छै, केओ अहाँके बैक कऽ देत। Thank you.